अरे किछु नहि होतै बहिन सब कुछ ठीक हो जेतै। नहीं ये दीदी ये हमरे ये बाप रे। एते हम अपना घरवाला के समझा समझा के कहै छियै, यौ जाय दिअ हमरा, जाय दिअ लहिरा। एतऽ कए बेर हमरा धिया पुता भेल, लेकिन नहि टिक पबैया एको गो बाल बच्चा, लेकिन नहि एकदमसँ जिद पर अड़ल छै, जिद पर। कहलहुँ की जाइ छी हम काज पर, बड टाइम भऽ गेल एखन, सब लेबर सब पहुँच गेल होतै, हमरेमे लेट हइ। खानो पीनामे अहाँ लेट कऽ दै छियै, ताहि दुआरे हमरा लेट भऽ जाइ छै। हम की करियै आँय, अहाँ देखते छियै जे हमर की स्थिति छै। हमरा नहि आब उठि होइए नहि बैठ होइए, केना केना कऽ हम खाना पीना बनबै छी। अहाँके एतेक हम समझाबै छी जे हमरा जाय दिअ लहिरा, एहिबेर जाय दिअ लहिरा। देखै छियै ने, दू बेर तीन बेर एहिठिना बच्चा भेलै, मरि मरि गेलै। लोकसभ ताना दैए हमरा, अहूँके लोकसभ खोरी खोटी सुनबैत रहैए। ताहि दुआरे बेसी दिन थोड़ी रहबै, बाल बच्चा भऽ जेतै, छठियार उठियार कऽ कऽ चलि अयबै। जरूरी नहि छै कि दू बेर बच्चा नुकसान भऽ गेलै तऽ इहो बेर बच्चा नुकसानो भऽ जेतै। ओ समय समयके बात होइ छै, दिन दिनके बात होइ छै, बुझलियै? अहाँके दिमागमे जे कीड़ा घुरिया रहल है, कीड़ा निकालि लिअ, एहन कोनो बात नहि छै। एहि बेर धिया पुता होतै तऽ नीके लाले हेतै, एते हेतै। अहाँके कोन जिद बैठल यऽ, कोन जिद बैठल यऽ? अरे जे अहाँके हम अहाँ हमरा लैहर जाइ से एते अथी कयने रहै छियै, हमरा लैहर से दुश्मनी यऽ कि अहाँके हमरा से दुश्मनी हमरा यऽ कि केकरो बच्चा से से यऽ? दुश्मनी नहि है, बस हम ई चाहै छियै कि हमर बच्चा हमरे घर पर हुए आरो कतहु नहि हुए। जे जेना हेतै सब कुछ हम अपने करबै। धिया पुता होतै ने, ओहिके सब कुछ व्यवस्था हम अपने करबै। यौ एगो बात कहूँ, धिया पुता कतहु अगर जन्मतै आ सुरक्षित रहतै तऽ बच्चा अहीँके रहतै ने, दोसरके थोड़ी भऽ जेतै। एतो सुरक्षित भऽ जेतै, घरमे कोनो डाइन जोगिन नहि है जे कऽ देतै, आ भूत प्रेत नहि जे मचोड़ि देतै। एगो बात कहूँ अहाँके, गर्भवती महिला लगे ने हमेशा एक औरतके जरूरत पड़ै छै। अहाँ चलि जाइ छियै काम काज पर, बाबू चलि जाइ छथिन काम काज पर, हमरा आब होइवला समय आबि गेल यऽ, कखन की हेतै नहि हेतै। दर्दोसँ बच्चा मरि जाइ छै पेटमे, 24 घंटा ओकर निगरानी कयल जाइ छै। अहाँ समझै लए सब किया नहि निगरानी तैयार होइ करबै आ सब निगरानी हेतै। हम सब नहि रहै छियै घरमे तऽ मोबाइल छै ने, जखने दर्द अहाँके उठत तऽ मोबाइल से फोन कऽ देबै, झट सन हमसब दौड़ के चलि एबै। कोन दिक्कत है एकर? चुपचाप अहाँ जाओ। जिद पर अड़ल छी, अड़ल रह। हाँ, जिद पर अड़ल किया नहीं रह। अड़बै? नहीं जाए के एक बार हम कह देले तऽ नहीं जाए के, तऽ नहीं जाए के। बौआ। बच्चा होते एते होते और कतौ नहीं हेतै। अरे की भेलै? अरे हेतै कि हर हमेशा सुति उठे आ जिद करे जे हम नहिरा जायब, धिया पुता हम नहिरे में जन्मायब। बाबूजी हम कोनो गलत बात कहै छी? आँय, दू बेर तीन बेर लऽ कऽ बच्चा हमर नोकसान भऽ जाइए, हमरा नहि शौक सेहनता होइए जे 9 महीना बच्चाके पेटमे कऽ पोसि आबै छी कि आ खेलबैके समयमे हमरा छीन छिना जाइए। हम हिनकरा समझाबै छी जे हमरा जाय दिअ लहरा, नीके सुखे भऽ जेतै, 5-6 दिन पर छठियार कऽ कऽ तकर बाद हम अपन चलि आयब। नहि एतऽ हेतै, एतऽ हेतै। एहि बेर अगर किछु हमरा बाल अच्छा बच्चा अच्छा भेलै तऽ हम देखा दै छियै शान्त घरमे। रह, शान्त रह बौआ, कनिया नीके तऽ कहै छ। कथी नीक कथी हो? तू ओकरे पैसा लड़ै छ? हाँ, पक्ष नहि लड़ै धिया छियै। पुता हेतै सब कुछ हम करबै, गोहा गोर तऽ जते होतै सबटा कुछ हम अपने अरे करबै, अपने सबटा घुमबै। तो बाप छियै तऽ तू सबटा करबे करबी। बच्चा के मालिश उलिश सब कुछ हम अपने लेकिन करबै, तेल बौआ, कुल अपने करबै। हमर बच्चा बात दुनिया सुन। में रहबे नहीं करते तऽ केकरा करबै? रहते किया नहीं, मरनी आयल है? आँय? आँय? मरनी आयल छै तब ने तीन तीन गो चारि चारि गो बच्चा हमर नुकसान भऽ गेलै। आखिर अगर नैहरे ई चलि जेतै आ ओहिठाम बाल बच्चा हेतै, सुरक्षित हेतै, ओहिठाम सब छै, एकर माय छै, आँय, एकर भौजाइ छै, सब छै, टोला पड़ोसाके छै। एहिठाम देखै छी दू बेर भेल ओ कोइए नहि एको बेर, आँय। आ हम छी। जगह बदलि जाइ छै ने बौआ, तऽ भऽ सकै छै कोनो दोखे अथी हेतै तऽ ओहो छुटि जेतै। एहन कोनो बात नहि है, इंसान के मन साफ रहे के चाही, दिल साफ रहे के चाही। जगह कथी छै, पूरा तऽ धरतीये छै। नहि, ओ तऽ धरतीये छै, सब धरतीये पर जन्म लेलकै, एहि पर मरि मरै जेतै। छै तऽ फेर? आँय? तऽ जगह सबके के कोन बात धरतीये है? पर जन्म होइ छै, लेकिन बौआ एकटा खुटका होइ छै ने, एहि धरती नहि धारै छै तऽ भऽ सकै छै ओहिठाम हेतै तऽ बच्चा जी से जेतै। सब कोनो बात नहि छै। मन एकर साफ रहतै, मन शुद्ध रहतै तऽ एतो पर बच्चा जीते, एतो पर होतै। मन शुद्ध के बात नहि छै। बाबुओ समझ हम किया बाबू के बात मानबै? बाबू हम कथी है? है, आँय? कथी है सब कुछ बाबू? करबै हम। आँय? आँय? कथी अहाँ करबै? आँय? अहाँ गड़तौर करबै, जोतबै पिचबै, हाँ। हमरा समारबै, सब काम समारबै, घरो करबै बाहरो करबै, नहि हेतै तऽ काम छोड़ि देबै, हम तोरे में लागल रहबो। तोरा सन जिद्दी मरद जे होइ छै ना, आँय, तकरा जे छै से अहिना ठोकर खाइत रहै कथी छै। ठोकर खेतै? अभी दूटा ठोकर दूटा खाय के मे कोन खेला बात? ने ठोकर। हाँ तऽ भेलै तऽ होय। आँय? हमरा नहि, हमरा शौक नहि है। हमरा भाग में होतै ने लिखल धिया पुता तऽ हेबे करतै, नहि होतै लिखल तऽ नहि हेतै। भाग के जब अहाँ भरोसे जिद पर अड़ल छै ने तऽ हमरो बात सुनिए लिअ। अबरी हम लैहर जेबै तऽ जेबै, चाहे जे भऽ हाँ तऽ जाके देखा, देखा देखा दे किया जाके, नहि तब देखा दे। किया नहि जेतै? नहीं घर में हम तांडा मचा देबै, तांडव हमरा मचा नाम दै छै, तांडव मचा दै छै, नहि गप कहते ने पति तांडव मचा दै छै। कथी करबै? बियाह करे कथी ला एतऽ पर रहै ला कि बियाह नैहरा में करे। रहै ला? नैहरा में बच्चा जन्माबै ला लोक बियाह करे, ताकि घर में रह अपना डीह डाबर पर धिया पुता हुए। जखन जन्मासुत हुआ लगै छै फोन कर जे ककरो फोने नहि लागल किया नहि मालिक पड़ल? छुट्टी नहि दैया सब लगते आँय? सब काज करबे हम करबे हमरा सबटा पर छोड़ दे, काज सब कुछ करबै। करबे तू ज्यादा दिमाग नहीं लगाबा जा अपन काम कर हम धिया जाइ छी अपन पुता काम जकाँ करबै। जिद्दी बनल जाइए काज कर बाते समझे के नहीं कोशिश करे एकटा भेल जे बूढ़ पुरान रहल तऽ कहत बेटी टाटी के घर द्वार हँ तऽ बूढ़ पुरान जे छै ने जब देखलक कोनो चीज हँ तऽ 10 आदमी से पूछि कऽ सही निर्णय लै छै पुराना खायल हाथ में नहीं रहल पुराना आब खायल। नया जमाना एलै नया युग एलै पहिले गाम होइ छलै जे घरमे डीह सब डाबर बदलि दै रे छलै गाम घरमे सबटा चौक चौराहा पर सब कहैया कि नहि होइ छै तऽ एक बेर नैहरमे बच्चा कहक जाकऽ ओहिठाम जन्मबै लए। गांव घर के लोग ओनाहिते कुछो से कुछो हाँ, बोले, गांव घर के लोग गाम घर घर के चला लोग- दे नहीं, नहीं, गाम घर के भूखा लोग रहै छै बड़ तऽ खिया दे गांव घर के लोग गाम घर के लोग गांव घर के लोग के का घर चला जेतै हम घर में बैठले रहै छी गाम जे के करऽ के छौ बौआ से कर हाँ ठीक है बुझली ना हमरा जे पर छोड़ दे, करऽ के हमर छौ से परिवार कर। है हमर बाल बच्चा हमरा की करे के उ हमर हम टेंशन। हमेशा हाँ। एखनो कहै छौ हमेशा कहबो आकि ओकरा जा दही नहीं नहीं, हम नहीं हाँ। जा देबै, जा। नहीं तोहर मर्जी छौ हाँ, नहीं जा। जा दही नहीं जा। जा दही दिन जमाना एहन भऽ गेलै से गाँवमे रहै के नहि मोन करै जिन जाय तिन काँय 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 काँय। यौ मंगला बौआ यौ की? कतऽ जाइ छी एनहियो जाइ छी काज पर और कतऽ जेबै काज के टाइम भऽ गेलै ने आइयो बौआ कहलियै कि कनिया जे अहाँके जिद्दी करे नैहरा जाय लए तऽ किया नहि जाय दै छियै आँय एते दिन बियाह शादीके भऽ गेल छलै आ देखियौ धिया पुता होइ आ बेचारीके बच्चा मरि मरि जाइ हइ तऽ किया आता पर होतै अपन जतै नैहरामे अपन हइ माय किया हइ, जेतै बाप हइ। नैहरा बियाह कथी लए केलकै सासुर में रहला कि नैहरा में रहेला आँय अरे बियाह करै छै लोग सासुर में रहेला हाँ। जिंदगी भर तऽ एतै रहतै हाँ। नैहरा के कर के माय बाप जाले जिंदा है ताले जतै अतै माय बाप मरि जाय तऽ भाय भौजाइ के कर के होइ छै आँय तब तऽ ओहि लए कहै छी से जादे बेचारी के ओहन जान है जरूरी नहि छै हमर परिवार छै हमर बच्चा छै हम चाहै छी कि एते हुए जेना हेतै तेना एते पर धिया पुता होतै नीके लाल आ दूटा बच्चा नुकसान भऽ जेतै जरूरी कि तेसरो बच्चा नुकसान भऽ जेतै आँय यौ ओ बौआ तऽ होनी रहै छै अनहोनी रहै छै तऽ भऽ जाइ छै जहिया जकरा जाइके रहै छै जहिया जकरा जते दिनके जिंदगी लिखल रहै छै तते दिनमे लोक चलि जाइ छै रहै छै बूढ़ पुरान जर जुआन चलि जाइ है अलाइ चलाइमे ओ तऽ बच्चा छलै ओ अभी धरती धरती पर जनमो नहि लेलका चलि गेलै तऽ की भऽ गेलै अरे घरो के होइ छै गाँवो के होइ छै कतौ के दोष लागि जाइ छै इंसान के हियाँ से जगह बदला जेतै ने हुआँ भगवान भगवती कहि कऽ जरूरी नीक नहि से छै हो। जगह बदलाबे के ओ सब पुराना खेला तऽ पुराना जमानामे होइ छलै आब नया युग चलि एलै आब जगह उगह चेंज करै से कुछो नहि होइ अपने नीक रहतै ने तऽ सब कुछ धिया पुता नीके होतियै तऽ अपन अरे नीके केना होते आँय देखै छियै बेचारी 9 महीना ले पेट में संजोग ने संजोग ने रहै है आ होइबा के होय आ बेचारी के बच्चा खत्म हो जाए है हमरो ओहि दिना कहैत रहियै दीदी से एमरी हम नहिरे चलि जेबै सत्ता नहि रहबै जतऽ देखै छियै हमरा केना हो जाइए तऽ हमहूँ सब कहलियै हँ ये कन्या चलि जायब भगवान भगवती करते कहीं होता जाकर नीके सुखे बढ़िया से अरे बेचारी इहो के पर होगा। नीके सुखी होते आ यहाँ मरद होकर कथी करबै सब कुछ करबै धिया पुता होते तऽ बच्चा के गोर तर खिचबै सब कुछ डोर डोर है फुदना है फुदनी है तेल मालिश है जे जते होते काम सबटा हम अपने करबै सठौरा के दवाई ले अहाँ बनेबै करबै तऽ माय के दर्जा अहाँ नहि दे सकलियै ओ। या सेरल तऽ ओ दुनू धिया पुता जे भेलै ओहिमे जहाँ नीक से केने रहतै तऽ बच्चा के नहि किछो होइती हम नीके से केने रहियै के केटा डॉक्टर से देखेने रहियै अल्ट्रासाउंड करेने रहियै दवाई एते बीरो करेने रहियै कोनो चीज के कमी नहि केने रहियै कहे नैहरा में माँ या ससुरा में साँय तऽ ओतऽ जेतै माय पर कूदेतै तते एतऽ सियाँ पर कूदतै ओते हम करबै ओकरा यौ अहाँ दोसर मरद- सियान है तऽ नहि छियै जे छोड़ि देबै बहूके दर्द छटपटा रहल जखने कुछ होतै दौड़ के हॉस्पिटल ब्लॉकमे ब्लॉक है कन ब्लॉकमे स्वास्थ्य केंद्र है ओतऽ पर जाके भर्ती कऽ देबै भर्ती कऽ के अहाँ चलि अयबै चलि की आयब ओते रहबै ओतऽ रहबै आ लेडीज रहतै तऽ ओकरा साथे साथे जतै ओतऽ पर रहतै तऽ अहाँ महतारी सब रहतै। कथी लए छियै अहाँ सब नहि साथमे दऽ सकै छियै अरे दे सकली हमरो तऽ देखै छियै माल जाल है कते काम काज है हम कई घड़ी जाब आन कई घड़ी कऽ दै है आँय आब हम छै तऽ ओतऽ पर जेबै तऽ दू घड़ी बैठबै केना छी नहि छी सोचबै एक दिन जाकऽ बच्चाके तेल लगा देबै आँय आ नैहरामे रहतै बच्चा चले लगतै खतै पीतै हुआँ नीक रहतै महतारी रङ्ग बिरङ्गके चीज बना कऽ देतै हरदी रे गुड़ रे टाइम टाइम पर खाना बना कऽ देतै बेचारीके देहो नीक रहतै सब कुछ हम आ बच्चो अपने अहाँके देबै बढ़िआँ हरदी गुड़ आदि जे होइ अछमानी जे होइ जते होतै जीर जमाइन सब हम अपने करबै की बुझलियै तऽ नहि अहाँके जाय टेंशन नहि नहि जाय देबै कुछो होतै बच्चा एते होतै हमरे घर पर आओर कतहु नहि हेतै जब हमरा लेट भऽ रहल बहुत टाइम भऽ गेलै सब पहुँच गेल होतै लेबर जाइ छियै काज पर हम कथी कहिया अयबै गे रोज घरमे महाभारत होइ छै रोज तोरा जमाय संगे हँ केतनो समझाबै छियै हुनका कहै छियै जाय दिअ जाय दिअ देखियौ 3 बेर 4 बेर बच्चा एना भऽ गेल लेकिन ना बाबूजी कहै छथिन जे जाय दही ने दुनू हमरा ससुर पुतोहके 4 आना वैल्यू नहि देने छै लगै छै जखनी गाँव जाइके नाम लै छियै कि एकदमसँ माथा सनकि जाइ छै बुझी की कहियौ पूरा दुनिया सर पर उठा कऽ नाचऽ लगै छै एके बेर ई तऽ अयबै नहि टेंशन कथी लए लै छी देखैत रही लड़ि कऽ या झगड़ि कऽ ई 3-3 गो 4-4 गो बच्चा हमर नोकसान भऽ गेल हन 9 महीना कष्ट काटै छी हम दुःख सुख झेलै छी हम उमर दबाके की अथी बुझाइ छै आँय बहुते धिया पुताके देखलहुँ कखनो कखनो छथिन आ कनिया हाँ कहाँ गेल छलखिन एने? कतऽ जायब? हँ, की कहिया कनिया, मोन घर पर नहि लगैया। आ कनियाके जे देखै छियै ने, हँ, मोन व्याकुल होइत भगवान भगवान करै छियै कि कहुना कऽ कऽ इहो धियापुता नीक जकाँ भऽ जाय। दूटा तऽ नुकसाने भऽ गेलै। हँ, इएह बात तऽ हमहूँ मंगला बौआके कहलियै, देखै लए देले, कहलियै बौआ दू दू गो धिया पुता अहाँके नोकसाने भऽ गेलै। कनियाके नीकसँ बेचारीके एते दिन पोसलकै, अथी करलकै पेटमे, आ नहि भेलै, भगवान भगवती नहि नीकसँ भेलै, तऽ जाय दियौ नहिरा। कहै छै हम नहि जाय देबै नहिरा। बात केने छलऽ? हँ, कोइ नहि छलियै तऽ बाते नहि बुझै छियै एको रत्ती। आँय, करा नहि समझबै बुझबै छथिन? अरे की पूछै छ, कहिया नहि समझबै छियै। हँ, अरे काल्हिए परसू जे छै से कनिया संगे दुनिया भरिके झगड़ा भेलै। देखी आँय, तऽ झगड़ा करै छलै कनिया, कहलकै आ कि एहिठाम दूटा बच्चा हमर समाप्त भऽ गेल। हँ। तऽ लोकसभ कहै छै कि जगह बदलि रहक, जगहमे होइ छै। हँ, हमहूँ कहलियै बौआ जगह बदला जेतै तऽ नीक रहतै, आ हुआँ महतारी है, अपन करतै धरतै सब कुछ कऽ धऽ देतै। आँय, लेडीजके बात दोसरे है, मरद कथी जने कथी कऽ देतै ओतऽ पर। आँय, इएह ताबे बात सब हम देखै लए पहुँचलियै, देलियै। हमहूँ देखलियै जे दुनू प्राणीमे झगड़ा होइ छै। समझबैत समझबैत कनिया नहि पूछ, हँ, हमरे सङ्गे मुँह लगा लेलकै। कहलकै मनके भरम छै, दूटा बच्चा समाप्त भऽ गेलै, हँ, कोनो बात नहि छै, एहिठाम एहिबेर जे बच्चा हेतै तऽ ओ सही हेतै। केना हेतै से? हम तऽ कहै छी कि जाय देथिन, समझैथिन बुझैथिन जे ओता पर रहतै, महतारी है, माय बेटीके रिश्ता अलग होइ छै। महतारी रहतै ओता पर, रखतै अपन बेटीके समेट कऽ, बच्चे होतै बच्चेके नीकसँ रखतै, तेले कुर लगा देतै, बढ़िआँसँ सोच साच कऽ देतै। अपन जब बच्चा गुड़के लगतै तऽ अपन लियतै, तऽ दिन कऽ के अपन। आँय, आ मानिते नहि छै तऽ हम की कहियै कनिया? दोसरके धियापुताके देखै छियै, हँ, बुढ़बा सबके कोरामे रहै छै नाती पोता, मोन लागल रहैए जे हमहूँ, हमरो यदि पोता पोती हैत तऽ हमहूँ खेलैतहुँ रह। पहिल बच्चा अगर जिन्दा रहितै, दोसर जिन्दा रहितै, बच्चा तऽ एते नीको के रहितै नहि के भेल पहिलका रहितै। छोरा जे रहितै जिन्दा तऽ ने। कते समझबै छै, नहि मानै छै, तऽ हम की करबै? तोही सब समझाबह। मायके तऽ हम तऽ कहि कऽ थाकि गेलियै। ओएह हिनका देखलियै तऽ कहलियै से जाय देथिन। जाय नहि देतै तऽ हियाँ रहि कऽ कथी करतै बेचारीके? कते दिन बियाह शादीके भेलै, दूगो बाद धियो पुतो भेलै, नहि रहलै, दुनियामे से चलि बसलै। आइ आब इहो हइ कि एते दिनसँ बेचारीके जतै, अपन हुआँ रहतै तऽ हो जेतै अपन नीके सुखे, तऽ अपन जैथिन आ लिएथिन बोलाके, कोनो दोसर दोसर ठाम कनिया, कहऽके नहि चाही, हँ, लेकिन की करबै, जखन बीतल रहै छै तऽ कहऽ पड़ै छै। देखिए, एहिठाम हेतै, इहो बच्चा नहि जीतै, इहो हँ, ई बच्चा बात तऽ नहि हइए। जीतै। दोय दुश्मन तऽ आँय? लोकके लागि जाइ छै, जकरा घर पर लागि जाइ छै ओकरा सोझे आगे मुँहे बढ़े दै छै, देखै नहि छथिन? भऽ सकै छै आँय? कोनो जादुए टोना होइ, कोनो ओएह चीज। ने। हम नहि एहि सबके मानै छी, लेकिन भऽ सकै छै जमीनके नहि, दोख हम होइ छै। कहै छियनि आँय? काका, मंगला बौआके बैठा कऽ नीकसँ समझा कऽ कहथिन से जाय देबे ला ओतऽ, ओतऽ जाय देतै तऽ नीक रहतै। आ एना जे हियाँ पर रहतै, काँय काँय खटखट करै से बिसा जाही एक दिन। हम से कहै छियनि, ओकरा बढ़िआँसँ समझाबते उझाथिन। हम जाइ छलियै गाँवे, ओरिन भेटलखिन तऽ कहि देली सभटा बात। अपन आदमी हमसभ दै दियादके छथिन तऽ कोनो बात कहि दै छियै, दोसरोके जेबै कहै लए। अच्छा, ठीक छै। हँ। एक बेर तऽ आओर समझा कऽ कहबै। हँ, आब कोन कहथिन। है, आब 15 दिन आओर रहि गेलै, 15 दिनके बाद तऽ बच्चा भइए इएह जेतै। महीनामे कनिया हँ, के एही होना महीनामे ये। इएह लास्ट टाइम छै। ठीक है, तऽ जी कहथिन। धक धक करैत रहैए। हँ, ठीक तऽ छै, जा केना ने, ठीक। तोहूँ भेटतह तऽ फेर एक बेर समझबिह, आ हमहूँ जाइ छी बैसा कऽ ठीक। समझेबै। भारी तारी नहि उठैए हमरासँ, आब कोइ नहि छै घरमे, तैँ मजबूरी नहि हमरा काम करऽ पड़ै छै। आ से एक रति हमर घरवला बात नहि बुझै छै। ये तऽ बात नहि तऽ नहि, किया नहि चलि जाइ छी कनिया? एतऽ जे दुःख उठबै छी, ओतऽ रहब तऽ माय बाप को रहै का, भाय बहिन हवे सब सब कऽ धऽ देत। आँय, आ हियाँ पर कथी कच्छर कटै छी? आँय ये दीदी, ये केकरा कहबै? ये रोज हमरा घरमे सुति उठै छियै, झगड़ा होइ छै। नैहर जाइ लए रोज झगड़ा होइ छै। हिन तऽ जनै छथिन जे तीन गो चारि गो हमर धियापुता खराब भेलै एहिठाम। से तऽ होइए गेलै। हमर ससुर अलगे कहै छथिन, हम अलगे कहै छियै जे हैयो जाय दिअ, आ 6-7 दिनके तऽ अथी छै, बच्चा भऽ जेतै, छठियार भऽ अरे जेतै, नहि, चलि 6 जेबै। 7 दिन, आँय? एके महीना टाइम लगतै। जहाँ नीक होइ छै ततऽ ने आदमी जाइ छै। जाइ छै, आँय? लेकिन आ से ओकरा नहि। माथामे कते घुसरा घरवला के या जखनी कहि दै छै नैहरके नाम लै छियै कि लागै छै ओकरा मिर्गी उठि जाइ छै कि भूत धऽ लै छै, 21 टांग पर नचऽ लगै छै। ओकर तऽ बस चलतै तऽ उठा कऽ हमरो पटकि देतै आ बापोके पटकि देतै। देखी तऽ। बुझलियै? हमहूँ समझेलियै बुझलियै बौआ से जाय दियौ कनियाके, देखै छियै कएगो धियापुता तारा लगतै, नुकसान हो गेलै, जगहो बदला जेतै तऽ नीक रहतै। ओहे बात ने। आ ओ बहुत रंगके बात रहै छै दीदी। आ जखनी ओइसे भी महिलाके अगर पेटमे बच्चा रहै छै तऽ ओकरा जे 9वां महीना चढ़ै छै तऽ 24 घंटा एगो औरत चाही ओकरा पर। चाही, हेबे करै की। ने उठि होइ छै, ने बैठ होइ छै। देखै छथिन केना केना कऽ घुसि घुसि कऽ खाय लए बनबै छी, अङ्गना घरमे झाड़ू लगबै छी, एक बाल्टीन पानि कल पर सँ अनै छी। अखनी से केना मर्दबा के कहबै कि जे तू कऽ दे, ई कऽ दे? तऽ नहि नहि जाय दे तऽ कहबै कि सब काज कर आ रह, हमे हमे से नहि कुछो कहाँ- से करबो। कहै छै करबो, तू बैठले खो एहिठाम, लेकिन मौगिया बा एतऽ अहाँके रह। घर वाला ये बुझलियै? एना कहीं केलकै ये? लेकिन कहै छै थाकल मारल आबै छै ओहो काज उद्योग पर से, तऽ कते घर के काज कराइ, हम तऽ की कहै छियै कराइ? बहिन, अहाँ जाउ ओतै, नहीं रे जाउ, हो जाइत ना धिया पुता तब आब हियाँ पर ना अहाँके ननद यऽ, ने सास यऽ, ने दै दियादनी यऽ। हमसब तऽ अड़ोसन पड़ोसन छियै, रातिमे पता चलतै तब ने अयबै। ओहे बात है। आबिते नहि अयबै आ हुआँ नैहरामे रहब तब महतारी रहत, बहिन रहत, सबटा से सब कऽ धऽ देत। आजकल देखै छियै धिया पुता होइ कते कठिनसँ होइए, हॉस्पिटल जाइके हइ तऽ फलाँ ठाम जाइके, तऽ डगरीनके बोला कऽ लाबैके, तऽ फलाँ चीज करैके, 10 गो आदमीके काज रहै वएह छै। वएह बात दीदीके हमहूँ कहलियै, देखै छियै नहि हेतै ने, अभी नहि छै मानैवला तऽ बात काटि कऽ नहि हेतै तऽ झगड़ा लड़ाइ होय आ जीव चलि जेबै कहुना कऽ नैहरमे। बड़ दिक्कत एहिठिना हमरा होइए, बुझलियै? हम तऽ कहै छी आँय, ओ की- ससुरे भेलै, ओ घरेवला भेलै, केना की कहियै, कोनो दिलके बात कहियो नहि पाबै छियै। हर तरहसँ बुझथिन कि जे हम बर्दाश्त कऽ कऽ रहै छियै ये घरमे। बहिन, हम तऽ कहै छियनि कि भाइके ने तऽ बाबूके फोन कऽ कऽ बोला लत आ गोरी लऽ कहतै तऽ अपने जाय देतै, केना नहि जाय देतै? आँय? ते अहाँ छै जे हमरा भाइके तऽ पिट पिट पाइए लगतै बाप। आँय? बाप अइतै हमर तऽ बेजैते करऽ लगतै। हम अपने लड़ि झगड़ि कऽ भगबै ने तभिए होइवला छै, ओना नहि होइवला छै। की कहियनि दीदी, हम बड्ड अरिया गेली, बड्ड अरिया गेली। एगो मर्दबा बातो बुझै छै, ई मर्दबा तऽ हमर बातो नहि बुझै छै, ने बापके बात बुझै छै, ने लोक टोला मोहल्लाके कोइ काकी दादी सिखबै छै तेकर हमहूँ बात बुझै बहुते समझेलियै, रास्ता पर भेटल छलै, ये बौआ ये जाय देबियै तऽ कहै छलै अहाँके कहे हमही गोस्तर करबै, हमही बच्चाके मालिश करबै, हमही हर चीजके, हमही खाना पीना बनेबै, मगर जाय नहि देबै से छै। कहै अहिना छलै। अहिना कहै छै दीदी, की कहियै? नहिरा जाय ला मारि करे, नहिरा हाय रे नहिरा। ये देखियौ देखियौ, यानी बाहरा से हमरा कॉल भेल तऽ आब घर तक पहुँच गेलै खिस्सा पेहानी करे के लेल, ये बा खिस्सा चढ़ावे के लेल, ताकि हमर बहू निकल जाय एतऽ से। ये बा नीके ला कथी चढ़बै छै आँय? कोइ, हम आँय? कला चढ़बै। ई एक नंबर के दगले कुटनी है, कल इतने में रहै है, केकरा घर में की भेल नहीं भेल हैं, एहि कोठी के धान ओहि कोठी, ओहि कोठी के धान ओहि कोठी करैत रहै है। आइयो अहाँ से की हमरा जमीन लिखवाबे के तऽ फेर किया एली हमरा अंगना घर में? किया हमरा बहू के लिए चढ़ावे ला पढ़ावे ला? चढ़ावे किया वाला जरूरी बेचारे के हमरा तऽ कहबे करी रास्ता में, तऽ फेर घर में किया एली? सुनू ने यौ, चढ़बै बढ़बै कोइ नहि छै। नीके बात अहाँके कहैया, अहाँके दिमाग सठिया गेल यऽ, कथी हमर बुझलियै? दिमाग कुछो नहि सठिया, एकर सबके दिमाग सठिया गेलै हन। कहै छै एकरा सबसे बातचीत नहि करे, तऽ कथी ला बातचीत करै छी? हम काले बातचीत करबै? नीके बात नहि कहैया जे एहन जान छै, अहाँ मर्दावा छियै, कतेक सम्हारबै यौ? मर्द हम वाला बात अहाँ सम्हारबै। केना बुझबै? हम सब बात बुझबै, जे बात होतै हम सब बात बुझबै। आ जाउ अहाँ, अहाँके के अहाँ करबै? नहि बुझबै, अहाँ केना बुझबै? मर्दावा जे खाना बनाबे लगतै तऽ मौगी के कोई कामे रहतै घरमे? मौगी जे कोदारी चलाबे लगतै तऽ मर्द के कोनो कामे नहि रहतै? करे वाला करे नहीं, मौगी ने कोदारि चलाबे है? अरे मजबूरी मर्दावा ने करै खाना छै। बनबे है? यौ, लड़ाई झगड़े के जरूरते नहि छै एहिठाम, अहाँ समझल करियौ ने। हम कुछो नहीं समझबे, चल अदा चल, कतौ नहीं जाए के जरूरी है, यहीं पर धिया पुता होते, यहीं पर रहे के हो। हम नहि और जेबै, कुछो नहीं जाने छी। हम लैहर जेबै। तोरा कथी तो जाके देखाई ता। हाँ, हम जाके देखाई ता। जेबे करबै। नहीं देखै हर जेबे छथिन अरे काका नहीं के। हर ए, कथी बुझेबै ओकरा? हैं, बिरदारि गारि के छौड़ा छै ई। नहीं हर जाई। नहि हर जाइ छै। यौ, एते लोक अहाँके कहैया सब बुड़बक छै। हम केकरो बात नहीं मानबै, धिया पुता हेतै तऽ एते होते, नैहरा जाके कोनो जरूरी जिद नहीं। ठनने रह बौआ, बुझली ना? दू दू टा नुकसान भऽ गेलो है एहिठाम रे। कहावत छै आ कि कनि जमीन जायदाद चेंज कऽ दै छै ने, जगह चेंज कऽ दै छै तऽ बच्चा जीव सकलैया। कोई बात नहीं बाबूजी, जब दुश्मन छियो हम तो हर नहीं नहीं, जब चाहे छथिन ने जे हमर बच्चा मरि जाय, अगर एहि बेर हमर बच्चा नुकसान भेलै तऽ हम आत्महत्या एहि घरमे कऽ लेबै। तोही आत्महत्या किया करबह? हमहूँ घर दुआर छोड़ि कऽ चलि जेबह। एते जिद्दी नहि धरे के चाही, कनिका बुड़बको आदमी सबके बात मान के जाय दह कनिया के, आ तब अपन धिया पुता हो जेतै तऽ अहाँ ली आबि बोला के। अहाँके कनिया के थोड़ा होता पर कोई बान्हि के राखि लेतै, चाहे दोसर शादी बियाह कऽ देतै। अरे हम बुझै छियै केकरो माया छै, बड्ड प्रेम करै छै। ओएह ने। नीक बात छै, अपना घरवाली से जते प्रेम करी, हँ, ओते माय बापके आओर खुशी होइ छै कि देखियौ हमरा बेटा पुतोहमे कते प्रेम छै। प्रेम छै। हम बुझै छियै बौआ, लेकिन हमरो ने शौक है, अगर दूटा बच्चा जिन्दा रहितै है तऽ एकटाके एहि कन्हा पर रखने रहितहुँ, एकटाके एहि कन्हा पर रखने रहितहुँ, दादा दादा कहत रह। हैं रे, भलाइके लेल कहै छै बौआ, ओते रुपैआ नहि छै कि हॉस्पिटलमे भर्ती करा सही भऽ देबै। जाय दियौ। आँय? जानै छियै ने जे औरत जब जाहि समयमे औरत बच्चाके जन्म दै छै एगोके, ओहि समय ओ दोबारा जन्म लै छै, है ने? मरिके जियै छै। बच्चा जन्मेनाइ आसान बात नहि छै। जे औरत अपना कोखिसँ बच्चाके पैदा करै छै उहे जानै छै कि जे ओ कोन दर्दसँ लौटै छै। देखै छियै ओहि समयमे बहुत औरतके जान चलि जाइ छै। अहाँ चाहै छी जे हम मरि जाउ? आँय? दोसरके देखै छियै, हैं? आकि छोट छोट बच्चाके कन्हापर उठेने रहै छै, खेलबै छै, दादा दादा करै छै, नाला नाला करै छै, करेज फटैए। हमरो कनियाके बच्चा जिन्दा रहत रहत हमहूँ एहि कन्हापर खेलबितहुँ। आँय, अच्छा ठीक छै बाबू, जब तोरा सबके इहे विचार छ तऽ ठीक है, जाय दे नैहर। आ नैहर अकेले नहि, एकरा हम अपन नहि जेबै छोड़ै ला। चलू। हाँ, ठीक है, जाओ। ई तऽ आओर बढ़िआँ हाँ, बात। तऽ चलू।